एमएलए सांसद श्री डॉक्टर नेपाल जी ठाकुर जे छै से अहाँ सब गोटे के संबोधित करता। समस्त मिथिलावासी से वादा केने रही कि दरभंगा एम्स के गेट द क रहब। अहाँ सब दरभंगा एम्स के गेट बाटे नीचा द क चलि क जा सकै छी श्मशान घाट के तरफ। दिल्ली सँ फंडिंग भेटतै तऽ यैह गेट के श्मशान घाटक मेन गेट बना देल जायत। ई एम्स के द्वार नहि, ई मुक्ति के द्वार अछि। एखन तऽ छोट मोट अस्पताल चलि रहल अइ फिलहाल एम्स के नाम पर। ई एम्स के द्वार नहि, ई मुक्ति के द्वार अछि। सांसद जी के अंड मतलब सांसद जी के फंड कोष सँ कोयला आ लकड़ी दुनू चीज के व्यवस्था रहैत जे छै से कयल गेल है जड़ै के लेल आ मशीन सँ जड़ै के सेहो बहुत उत्तम व्यवस्था कयल गेल अछि। हमर राहुल गांधी जी के कहब छनि जे दरभंगा एम्स श्मशान घाट में एहन मशीन लगा देबै जे एक साइड से बॉडी डालबै आ दोसर साइड से अस्थि निकालब। अहाँ सब एहन मशीन लगेबै रे, एहन मशीन लगेबै कि एक साइड से अहाँ सब बॉडी डालबै तऽ दोसर साइड से अस्थि निकलत, ओहो लोटा में पैक अस्थि सील मारल। तो जोरदार थपड़ी के संग स्वागत करियन कांग्रेस के सुप्रीम लीडर श्री अयातुल्लाह राहुल गांधी जी के। बहुत बहुत धन्यवाद समस्त केरलवासी के। लेकिन ई तऽ मिथिला छै यौ। लेकिन सांसद तऽ हम केरल से छी ने। सरकार, हमर बाबा भर्ती छथि दरभंगा एम्स में, ऑपरेशन भऽ रहल छनि, हुनका कनि देख जैतियनि। अरे भाई, तोहर बाबा के ऑपरेशन चलि रहल छनि, हम देख लेलियै, बैस चुपचाप। कखन तक रुकऽ पड़तै अस्पताल में यौ? देखी बौआ, ऑपरेशन सफल भेलौ तऽ एक सप्ताह में डॉक्टर सब एम्स सँ बाहर छोड़ि देथुन, आ नहि भेलौ ऑपरेशन सफल तऽ आधा घंटा बाद श्मशान घाट सँ पितरिया लोटा में अस्थि लऽ जइहें। बात नहीं बुझ सकली डॉक्टर कारी सदा यहाँ के हम। अरे भाई, ऑपरेशन सफल भेल तऽ एक सप्ताह में छुटि जेथुन, आ असफल भऽ गेलै ऑपरेशन तऽ आधा घंटा में फूकि जेथुन बगल वाला श्मशान घाट में। हाँ। आ नेताजी, एखन तुरंत खबर एला जे दरभंगा एम्स के श्मशान घाट के उद्घाटन पहिल मुर्दा जरा कऽ कऽ देल गेल। घनश्याम ठाकुर नामक एहि आदमी के सफलता पूर्वक डाहि देल गेल। बाबा यौ बाबा यौ, केना छोड़ के चलि गेलियै यौ बाबा? जा, तोरे बाबा छलौ। पहिल मुर्दा छल जकर जैसा श्मशान घाट के श्मशान घाट के जे छै से उद्घाटन भेलै। बाबा यौ बाबा, कहलियो नहि ऑपरेशन असफल भेलौ तऽ आधा घंटा में धुकि जेथुन। देखलियो, हम सब फूकि देलियै, जरा देलियै। बता, आब अस्थि लऽ जाओ आराम से घर पर। झाड़ा फिरे वाला लोटा में अस्थि नहीं देल जायत, पितरिया लोटा लऽ कऽ आउ तहने अस्थि भेटत बौआ। ये बाबा, केना छोड़ के चलि गेलियै ये बाबा? आब ककरा संगे जेबै साँझ भोरे झाड़ा फिरै ला ये बाबा? ये बाबा, छठियारी पोखरि में ककरा संगे डुब्बी काटि काटि कऽ छछारी कटबै ये बाबा? अरे भाई, दरभंगा एम्स के उद्घाटन में बाबा मरलखुन हैं, सीधे स्वर्ग जथुन, स्वर्ग भेटल हेतैन। ये बाबा, छठियारी पोखरि में ककरा संगे हाथ मटियावे ला जेबै ये बाबा? अरे बे, चुप ना। जाबे जीबे छलखुन ताबे एक लोटा दारू, मतलब एक लोटा पानि नहीं देल भेलो तोरा, आ तब बाबा बाबा केने छथ सार, चुप। एकरो दारू के लत लागल छै ने? हाँ रौ, दारू पीनाइ छोड़ि दही बौआ, नहि तऽ बर्बाद भऽ जेबै सार के बाबे जेना। कहाँ पीबै छी अहाँ बेसी, बस कियो ज्यादा रिक्वेस्ट केलक तऽ पी लेलहुँ बस। अच्छा, ई सब के छौ तोरा संगे? जी, एकरा रिक्वेस्ट करे लए रखने छियै। रौ बहि। सार बाबे जेना तहूँ धुआं में उड़ जब जा। एना नहीं कहियो, करिया के दाई या अस्पताल में भर्ती छै दरभंगा के एम्स वाला अस्पताल में। हरो करिया, की कहू, डॉक्टर साहब से देखेलियै तऽ कहलकै कि 2 गो टेस्ट हेतनि दाई के। हाँ तऽ फेर? अरे हमर दाई मूर्ख छै ने, पढ़ल लिखल नहीं छै, तऽ टेस्ट केना देतै? अरे ब्लड टेस्ट के बात केने हेतौ डॉक्टर। एखन कतऽ छौ दाई से कह। एखन तऽ श्मशान घाट के लाइन में लागल छै जरै लेल। ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, आब दरभंगा में सिर्फ एम्स नहीं, पूरा के पूरा गेट बनते। अरे हमर कहे के मतलब आब दरभंगा में सिर्फ गेट नहीं, पूरा के पूरा एम्स बनते। जय हो, जय हो। केंद्र सरकार के लग दरभंगा एम्स के लिए 300 करोड़ रुपया के फंड रिलीज, जे काल्हि भोर तक फंड जे छै से दरभंगा पहुंच जायत भाया बरौनी पटना होइत। फंड पटना बरौनी बाटे आबि रहल छै। अरे भाई कैश में लऽ कऽ जा रहल छै तब एते टाइम नहीं लगता है, कोनो ऑनलाइन थोड़े ना ट्रांसफर भेलैया, कैश में जा रहल छै 100 टा के फंड जे छै से। आब विशाल फंड, विशाल एम्स बनते दरभंगा में, कैश में फंड आबि रहल छै, कैश में। सांसद श्री विजय माल्या जी अपने फंड लऽ कऽ पहुंच रहल छथि, तऽ विजय माल्या जी एतऽ से फंड लऽ कऽ निकलि चुकल छथि दरभंगा एम्स के लेल और बहुत जल्दी ओ दरभंगा भाया बरौनी पटना होइत पहुंच। वाह, विजय माल्या जी अपने लऽ कऽ आबि रहल छथिन कैश में फंड, आब तऽ दरभंगा एम्स के बना कऽ रहबै सार के। विजय माल्या जी के लेल माल्यार्पण के तैयारी में लागि जाय जो समस्त जे छै से कार्यकर्ता सब, समस्त कार्यकर्ता सब विजय माल्या जी के माल्यार्पण के तैयारी में लागि जाय जाय जो।